हल्ला नहीं करू, हाँ सब लोग जानते तो कथी कहते। कथी कहले ते? हमरा के जे प्यार करे छे तोरा साथे आ सुते छे एकर गोदी में। का का का? ना ना कुछो ना। ओकरा से प्यार कोन को कैले डरै छे? हम छिए न कहि दिन हम बाजू न, तू बोल, तू बोल। सुना सुना सुना, तू सब शांत रह। बाहु बाहु, अब कोनो दिमाग से नहीं लगेबे त ई दुनू नटनिया के बीच में त हम मारल जाब। कथी करू हो भगवान? का का सोचत बारा? ए, ब, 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 बोल ना, का सोचत बारा? ई है कि हम दुनू से प्यार करब। प्यार दुनू से? ना, ना, की ना। बाजै छी? ई, ना ना। का? हम घर जाब आ त तक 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 तकर बाद में बताएब अहाँ सबके। कतऽ जाइ छी? नहीं जो। अब ले बोला ना अभी। आ, सोच के बताएब, बोल सोच ना, के। कते बोल ना। तोरे चक्कर में भाग गेला। मर साउतीन, तोरे चक्कर में गेलस कि हमरा चक्कर में? तोरे चक्कर में भाग गेला साला। कितना निमन हम दुनू गोल बैठल बानी गाछ के नीचा में, ओ गप करत बानी प्यार वाला, बीच में आ गेल कांट। प्यार तो हमरा साथे करत बा। तोरा साथे? तो कथी तो? मुंह नीक बा तोहर। तोर मुंह नीक बा? हां त बा, हम तो लागेली सुनर कनी, तोरा लेखन खाली गोर होला से कुछ ना होई। हमरो मन गोर छिए बुझली ना, तोर जगह काली जे ना ओना नहीं रहे छिए। त मन गोर होला से कुछ ना होई, सुंदरता होखे के पड़ी। तोरे चक्कर में गेल ना अब। ठीक बा, अबे त डिसीजन लो के तब हम बुझब केकरा से प्यार करेला। हमरा पता छै से कि हमरे से प्यार करे छै। रहे ना दा, ना देखला से आंख में कि हमरा गोदी में सुतल रहला से प्यार हमरा से करे। तू कतुओ चिचियाल, तोहर बात हम थोड़ी ना मानबो, प्यार तो हमरे से करे छै। देखिम ये मोटरसाइकिल के चाबी दे तो रूपचंद ना जाता है। आय ये रूपचंद के चाबी दियो ना जाता है। ठोकर लाग गेली है। हे भगवान, ये ठोकर नहीं लगला या कोई या ये केना के एकरा समझे। ये मोटरसाइकिल के चाबी दियो ना जाता है। मोटरसाइकिल से ठोकर लाग गेली है। ये नहीं ओकरा कहत रहे स्थिर से तब रोड पर केते गाड़ी घोड़ा चली तो ठोकर ना लगता है। ये से नहीं कहै छी कान लागे हमर, एकरो तो बिना कान में धेने तो सुनाई नहीं हो। मोटरसाइकिल के चाबी दियो ना, लड़की देखो जाती रुचना वो अपना लागी। दूबा हम कोनो बहिर छी के ओते जोर से कान के जाली फाड़ देले। कोरी हम बात- सुनै छी ना। बात बात पर थप्पड़ मार दे। बात बात पर थप्पड़ मार दे। त दियो ना। आय ये दियो ना चाबी। हां नहीं देबै। कैला ठोकरा दे ही उ। रे कोरीबा, तोरा से ठोकर लाग जती ओकरा से नहीं लगता है। आ कत जाई लड़की देखा? कोन दिन गांव में वो अपना पता लगाई न ओते जतै। नहीं नहीं नहीं, हम जाबे उ नहीं जतै। तोरा बियाह करे के रे कोरीबा। आय तोरा हो बियाह करे के जे तू जेबी कि लड़का जती अपना? हमरा भ गेली बियाह त हम कई बेर बियाह करबै। त दियो ना चाबी। ई नहीं सुनती ना, मैं हमरे बुझाई निकालो पड़ते। ए ए ए ए ए ए ए ए कुछो बजबो न कलिया, चुप चाप चाबी खींच के लगलिया। आ कहिए दीदी त कथी हम ओकरा चाबी न दीदी से। ए रुकता। आज रात के हवा तो पूरा हमरा घर के तोड़ बदल क देला स। एक तो इहे गाछी बा निमन जहाँ हवा लागेला ठंडा बा, आ इहो हवा कते जोर से ना आइल कि जमे गंदा क देला स हमर घर दुआर के। अब जाए के पड़ी दोसर ठाम। गे सखी। का सखी? अकेले छियै? के सखी, आज उ बबुआ ना आई हमसे भेटे। ठीके है, तोरा जरे प्यारे नहीं करे तो कैला आई तोरा के भेटे। ठीके बा, ना करेला प्यार तो हम कौन सा केकरा पीछा जाएब। हमर ओहनो कमाई चौपट हो गइल वही बबुआ के कारण ले। खाए पिए के कुछो तो सोचे के पड़ी नु। हाँ सखी, ई बात तो ठीक कहली, जो ना तो काम करके आ। हम जेबे करब नु, उ लड़का आइबे ना करी, हम तो बुझेली। हमरा पता बा उ लड़का हमरा मिलेला जरूर आते। ठीके बा, रह आस में बैठल, दो हमर झोरा तनी हूँ कात से। ले ना तो। हटा ना ता। तू जा नीक से काम करके आ, हम तो 2 दिन काम करलिए, 3 दिन आराम से बैठ के रहबो। बैठ ओकर इंतजार में रह, उ तो ना आई, हम तो बुझेली। हम तो रहबे करब ना, उ आएब हमरा पता छै, कैला कि तोहर जरे प्यारे नहीं करे से कैला एतै, हमर जरे लग जरूर एतै। अब तो एकेटा रहल, एकरा से तो कनी बढ़िया से बातचीत करबै। है को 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 ए बबुआ। ना। हम लेकिन तोर से रुसल छी। कैला कथी भेल हमरा से कैला रुसल छी? हमर आँख के आगा में उ सखी जरे पर नीक से गोदी में सुतल पड़ल छली। गलती गलती कान पकड़ के गलती मानने छी, हम तो अहीं से प्यार करे छी। अच्छा प्यार हमरा से आओ सखी जरे घुटर घु ओकरा से? ओहो एतेहन बात कहलिए कथी हम अहीं से प्यार करे छी ना, अहाँके हम नहीं कहने रहली, उ धोखा से ओकरा टांग पकड़ के सुता गेल। तो हमरो लागै छलै हमरे जरे प्यार करै छी। हाँ सही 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 पूछली गा। एगो बात कहे के छलै। कथी कहू ना। प्यार हमरा से करै छी तो शादी कर ल। शादी? तो हम एना के नहीं रहेला सकबो। बात तो ठीके कहै छी, ओकरा जेने देखैत होबै तऽ अहाँके तऽ जेलेस होइत होयत नहि? जेलेस? हमर तऽ खून खोल जाइ छै, लागै छै कि हम ओकरा काटि देबो, लेकिन हमर सखी छै ने सब छोड़ दै छै। कोनो बात नहीं, कोनो बात नहीं, अहाँ नहीं पिताओ, आ ठीक है, आ हम बात विचार कऽ के घरे से एबै आ तब अहाँके बियाह कऽ के लऽ जेबै। कथी के बात विचार? मन मिलल से चल ना शादी कर लेब। ठीके कहै, घरे जाइ छी सर सलाह लैके लागी तऽ घरे हमर भौजी नाकुर नुकुर करै है, ओना देखऽ में तऽ कोनो काम इहो नहीं है। रे बबुआ कथी सोच में डूब गेली? ना कुछो, एना कर, अहाँ अखनी हमरा से बियाह करबै? हाँ करब ना। अखनी के अखनी? हाँ। आ अहाँके सहेली बुझत तब? ओकरा से हमरा कथी के लेन देन छै से? अच्छा ओकरा से कोनो लेना देना नहीं है? ना। आ हम जे अहाँके लऽ के चलि जायब ओ अहाँके खोजऽ नहीं चलि आयत? खोजे चलिए तो उसे कथी है, खोजे द ना। हाँ? उ हमरा कथी कहने छै, आइ के तोरा भेटेला नहीं एतो नहीं एतो, त हमरा विश्वास छले ना तू एबे कह के। अच्छा ठीक है, एना करू ई झोपड़ी तोपड़ी के छोड़ू, हाँ, आ हमरा साथे चलू, अहाँके हम मंदिर में लऽ जाके बियाह करै छी। चलू ना तो देरी किस बात का, चल ना रे। ठीक है, हाँ ई सब छोड़ू, ई सब नहीं लू, ई सब नहीं लू। ई हमर झोला छी, हम ले लै छी झोला। नहीं नहीं नहीं, कथी नटिनिया है लोक कथी कहतै, एनाहिते अहाँ बड़ नीक लगै छी। कथी नटनिया छियै तऽ कथी इंसान नहीं छियै? नहीं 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 नहीं, लू लू लू, अहाँ अपन धैर्य। अहाँ नटिनिया नटिनिया कहि के हमरा तऽ और गुस्सा उठा दै छी। नहीं नहीं नहीं, क्षमा क्षमा गलती। क्षमा, चलू चलू शादी कर लै छी, चलू चलू लगाउ जल्दी। बाय बाय कदी झोपड़ी के। बाय बाय चलू। ए कथी करै छी? देखै छी मोबाइल चलबै छी से। दोसर मर्दबा से बात करै छी? ए भगवान रे कोरी बा। के के? क्यों नहीं है मोबाइल चलबै छी हम। आय नहीं कथू। ए ये मोबाइल चलबै छी नहीं देख छी फोटो सब देखै छियै। ए देखै ना? हां पागल इंसान। कर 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 ई हब। कर। नहीं छी मोबाइल चलबै छी से। फुट गेलो। दुइये दिन में फुट जाय तोरा मोबाइल। रे कोरी बा तोहर कपार फुटे नहीं जाय हो। मोबाइल चलबै छी ए फोटो सब देखै छी फोटो सब। कतऽ से गिर पड़लू? आँख में तो नहीं देखी नहीं छी कथी होई से। ई देखाई हो। चल एली घूम के हैं? ए कहलिए सुन न भौजी। कहू ना लू ये बाजू ना। कहलिए भौजी। हां गेल छली नटनिया के देख ना त ओहिमे का एगो नटनिया हमरा बहुते पसंद करे कहिया हम अहाँ संगे बियाह करब। हाँ हाँ अब उहे दिन देखे के रह गेलै, अब नटनिया सब घर में घुसतै, दोसर छोरी है से अब दुनिया में। ई केना बजै छी भौजी, एक तऽ हमरा पसंद केलक। ये भाई नटनिया जोरे बियाह करत आ देखू ये भगवान। हाय ये आय झूमैत रहू झूमैत रहू भक्ता खेलाइत रहू अहाँ। भाई नटनिया जोरे बियाह करब पसुर पुराइयो। आय कथी भेलैया? कोढ़ीबा के कहले नहीं कहले अहाँ के हम कह दै छी, जरूरी नहीं है नटिनिया फटिनिया जोरे बियाह करे के, बड़ बियाह खा ले ना खा ले, कैला रुसल छे? कहियो न दियो न खाइला। ये खाए के बात है जे नहीं चली है, अच्छा ई घर के बात चली है, इज्जत के बात चली है। पंखा चला ली है पंखा। जो हो भैया बियाह बियाह बियाह। रोटी न खाबू हम, रोटी न टुकड़ी हमें न खाबू। ये तू ही खा ली है। ये सुनिए हमर कथी कहै छियौ, कान लाओ कान कान कान। अहाँ के भाई कहे नटिनिया जोरे हम बियाह करब, तब उहे दिन देखा के रह गेलै। ई बात जोर से केला कहै छै? हम कोनो बहिर छी त समझो। बहिर छी त समझाइयो ना। हाँ के मारल गया? कोढ़ी बा चटनी पीस दही रख। करही बा खाही के तोरा पड़ल हो आ जा की सब की होई। ये ये कैला अहाँ ओकरा ना करै छी आय भरि बताए त अहाँ कुछो कहि देबै नहीं सुनी त कथी पूछै छी अहाँ? अहाँ तऽ चुपे रहू। अहाँ चुपे रहू। हमर भैया कहि देलकै हमरा भैया के कोनो तकलीफ नहीं हमरा बियाह से, हम नटिनिया से करियो चाहे जकरो से करियो। हाँ। करबै त करबै, बुझलियै ने? ए मछली नहीं खाबू आई हम, गर्मी है। तोरा नहीं कद्दू कहै छियै भैया, तोरा नहीं कद्दू कहै छियै। आय तोरा नहीं कद्दू कहै छियै, तोरा ना। खा ले के जो। एते से उठली अहाँ? उठली आ देखियौ एते त नटिनिये एते घर ने तऽ ठीक है, कोई नहीं एते। हमहूँ देख लै छी केना ई अबै है। ए जाउ ना। देख लेबै, अहूँ घरे में रहब। तऽ ठीक है, केना चलि अबे हो ही नहीं देबै हम ई चीज। हाँ, से आ ई देखियौ। बौका रहतै बहिर बता बौक लेखा ना बैठल, एकरा कोनो मायने मतलब नहीं है घर में कथी होती या नहीं होती से। आय झिलमा तोरा तऽ कोनो चीज के सुध बुद्धि नहीं हो, घर में कथी होती से नहीं होते। हम ना जब मिल में गहूम पिसाबे जो करही बा तू मिले में रह के खानाइया के पर ध्यान रहतो, ओइसे ज्यादा बुध हो तोरा। लोड नहीं तानी है, लोड नहीं तानी है मिल में। कपार फूटल रहे तो तोरा सन के बहिरा जोरे हम बियाह कर लेली, बचते बचते उठान चली है पिसान चलती काल खनी। मैयो के मैयो आज घर में रहली हाँ तो एकर बियाह न होत रहला, आ गेलिए गाँव में तो एगो बबनी के गोद देलिए ठोप तो हो गेल हमके 500 रुपया। अब जाइम ये के कुछ नीमन तरकारी तीमन लाइब आ बना के हम मजा से खाइम। आ सखी कहाँ बा देखतानी होई झोपड़िए में सखियो। हमरो सखी के प्यार के नशा चढ़ल बा, मर्द के याद आवेला ना, हमके तो कनी कनी आवेला मर्द के याद। जा सखी कहाँ गइल बा? सखी ए सखी ए सखी आज ये हम कुछो फाट के ना देम, कमाई जाता होय होय ना। सखी कहाँ चल गइल? कहाँ चल गइल सखी? कहीं उ बबुआ त ना आइल रहल, उ बबुआ के इंतजार में उ रहल, बबुआ आइल होई तबे यहाँ नहीं खेबा। अब हम कहाँ खोजी ना खोजी, कहाँ चल गइल सखी? आस पास तो कहीं नहीं खेबा, हम का करी अब? हमर सखी चल जाए तो हमके तो यहाँ अकेले निको ना लागी। हम बुझ गइली उ बबुआ के काम होई, हमर सखी के कहीं ले गइल होई। हमरा सखी के कुछ होई ना तो बबुआ के हम छोड़ब ना। जाता नहीं पहले हम खोज अपना सखी के। अब आ खुश छी ने? हम तो बहुते खुश बा, उ सखी के घमंड तोड़ देलिए। आ सखी तो तोरा बौआइते रही। गोर लगै छियै भैया। अरे के चकित ए रुपचनमा छी।